हेलो। हेलो। हाँ राखी। हाँ। की कैला फोन केलही? कैला फोन केलिए से नहीं पूछ, कैला फोन केलिए तू हमरा से वादा केने छली ग, लेकिन शादी के और से क लेली हैं? अरे अभी हम दोसर जगह छियै, रख तोरा से बाद में। दोसर जगह नहीं छी, कहीं अपना बीबी के पास सुतल छियै हैं? अरे तुम तू कुछ नहीं जाने छियो, तू अभी कभी हमरा से मिल ले गाछी में। अरे तू बात समझे के कोशिश कर ना। हम कुछ नहीं समझबो, तू अभी कभी मिले ला नहीं, हम आबो तो ड्रामा कर देबो। अच्छा ठीक है, ठीक है रख, हम अभी छु मिले ला। टक। गिदे गिदे यहीं पर सुत रहलखिन, कहाँ चलि गेलखिन? हमरा तऽ कुछो कहबो नहि केलखिन। देखै छियै अगना अंगना तऽ छथिन। कहाँ गेलियै या गिदे या? ओ घरमे नहि छथिन, एम्हरो नहि छथिन, किधर गेलै? देखै छियनि दूरा पर। अतौ नहि छै, दूरा पर न तऽ गेलै। अते देर भ गेलै ग, अभी तक एलै, अभी तक नहीं एलै। आ कनी एतै ने तब एकरा हम बतबै छियै। राखी आबि गेली कह। हाँ आबि गेली, बड़ नीक माला छौ, ई छौ एकदम कते नीक दुल्हा के रूप में तऽ एकदम बड़ नीक लगै छै। शादी कऽ के खुश छै ने? आँय? अरे खुश की रहबै, प्यार हम तोरा से करै छियौ, मोहब्बत हम तोरा से करै छियौ। हाँ आँय? प्यार हमरा से केने छी तऽ तोरा शादी केहू और से कऽ लेलही ग नहीं? अरे शादी तू तो बाबू के मर्जी से कर लिए रे ना। कुत्ता हरामी दौगला, मीठी मीठी बातें में हमरा नहीं फल पल है, अब तोरा झांसा में हम आवे वाला नहीं छियौ, बुझली अरे कि बात ने? समझे के तू कोशिश कर ना, ओकरा से तो सिर्फ हम नाम के लिए शादी के लिए हन, बाकी सब कुछ तो तू हमर छी ही। दाय के दाय, ई बिछाना पर हमरा अकेले छोड़ के सुतल आ ई अचानक उठि के किया अयलै छौरी से मिलेला? देखै छी की करै छी। कोढ़ी वा कोर फुट्टा कहीं के नहीं तहन शादी के और से कलो के प्यार हमरा से, हम तोरा झांसा में आवे वाला छियौ। हैं? अरे तू बात समझे के कोशिश कर ना। हम बात के समझे के कोशिश करियो। देख हैं? राखी, तू बात समझ, साथ जिए साथ मरे के कसम खेने छी ना। कसम खेने छली ना, लेकिन निभावली त नहीं ने। हैं? की मिलो तोरा, की मिलो तोरा दोसर से शादी क क? मार हैं? मार हाँ, मारे से मार तोर ना। दिमाग के ठंडक भेट हाँ, जेतौ। ठंडक भेट जेतै, केला कि तुमर जिंदगी बर्बाद कर देला। बाप रे बा, हमरा संगे एते बड़ा धोखा। आँ ई प्यार कर छलै छौरी से आ शादी करके हमरा से मिले ना दिल के तसल्ली। हैं? तू चल की कि ना वादा जिंदगी भर साथ जीवे साथ मरबे, लेकिन की केली रास्ता मार के हमरा छोड़ देली। हैं? तू अरे एक नंबर के छोड़िए ना। भरुआ छी, भरुआ। अरे ओकरा से सिर्फ बियाह के लिए, नाम के लिए, बुझली? ओकरा नौकरानी बना के घर में रखबे। हाँ हाँ, तू हमरा नौकरानी बना के नहीं रखिए आ तू गे बियाह ई हमरा से कर तू बीच में कले के धोचिया आ तू एक नंबर के कमीना छे, कमीना। तू एते दिन फोन से बतियाली हमरा से त कब कहली हम दूसरों से प्यार कर छी, दूसरों से प्यार कर चोकर बोली। ये कहै छौ जा दियो। काथी तो कहबी? यहाँ पर आबे जा। आबै ना, बाप रे बाप, हम सुतल छल मेरा घर में अकेले सुतल छोड़ के आ ई गर्लफ्रेंड संग रंगरलिया मनाबेली रंगरे तो तू एकरा से प्यार कर छली। हाँ, एकरा से प्यार तो कर तू हमरा से शादी किया कली बता ना, कैला तू हमरा से वो शादी हमर करली? बाप में शादी कइल को तोरा से, हम तोरा से शादी नहीं कलियो, बुझली ने? आय अरे सुन, हम त अभी जाइ छियौ, लेकिन तोरा बाद में हम देखिएबो। जो अरे राखी रुक ना, राखी हे राखी, तू उधर कहाँ गेले? हम तोरा झोरे वाला नहीं छियौ, हम अभी अपना बाबू के फोन करके बोलबै छियौ आ तब तू देखी तोरा एक एक बदले ले तो हिसाब लेतौ। कोर फुटा तोरा वही दिन बियाह करे के नहीं रहो तो तू हमरा से बियाह नहीं के दूर अब कहीं कहाँ जेबे हम तोरा वही दिन बियाह करे करो तो नहीं करती। आज हमरा शादी हो गेलै हमरा गांव घर के लोग की कहते कि छड़ी में कोई खोट होते कोई कमी होते तब लेकर घर वाला छोड़ देलकै या। मगर नहीं अभी हम पापा के फोन कर चाहे बोलबै छियै। हेलो हम बाबू। हां दाई तू जल्दी आबा आता। की भेलो दाई? बाबू तोहर दामाद दूसरा छोरी से प्यार करै छो। प्यार करै छै? हां हम सोतल छल हमरा घर में छोड़ के चलि आयल का दूरा पर एगो लड़की संगे खूब हां करै छल ओ लड़की एकरा कालर तालर पकड़ै छलै और हम देख लिए चोरा के। तू जल्दी आबा बाबू हम नहीं रहबै घर में। कथी ला त रुपया पैसा खर्चा कर देलकै? आय ठीक है तू रख रख हम ठीक है जे हो गई से कह देबै हम। तोरा यहाँ पर हम तोरा घर में नहीं रहे वाला छी। हां जो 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 तो जे करे के से कली है। हम तो बुरी तरीका से फंस गेली ने घर के रहली ने घाट के ओनी लभर छोड़ के चल गेल एनी बहु खिसिया के चल गेल आ बीच में हम की करू नहीं करू से नहीं चाहिए। समाज बाबू सरपंच बाबू हमरा तो गला कटि गेल। गला कते रुपया खर्चा क के अपन बेटी के विवाह शादी केलहुँ अहाँ के गांव में। अच्छा हां हां आ से उ लड़का फरोर निकल गेलै। लड़का फरोर निकल गेलै? हां मारा भाई जे लड़का से अपना बेटी के शादी करबेलिए वो लड़का कौन दोसर लड़की से चक्कर चल रहलै हां। अरे वो लड़का का नाम बताओ ना खाली हमरा। यो मंगला कुमार नहीं है? ओ मंगला उ पहले से फरोर छले सरपंच जी। अच्छा हां हमरा के साथी सब छले। देखियो सरवा के त हम गोलरी त छोड़ा देबै यहां। उ त के खाली उ त कैमरा पकड़ा गेल छै सब के मारते। से हमर बेटी फोन केन छै कोनो छौरी से प्रेम करे छै जेना होते तेना यहां आबू गर्दा छोड़ा देबै यौ वहां चलू ना। ओइ बेर कहा अहाँ के बेटी के घर बसतै जरूर बसतै उजरै नहीं देबै हो। ते दुआरे अपने सब के बजलौ अपना सब जे मिल के पंचायती करबै ओकर मजाल है जे लड़की के छोड़ देतै। मुखिया जी मुखिया जी ओकरा छोड़े के नहीं है। नहीं छोड़बै। अरे विवाह केलक अहाँ के बचिया के साथे त अहाँ के बचिया के साथे ने जिंदगी निमाहते यौ। वएह ना बुझ कि आब प्यार मोहब्बत के चक्कर में रहते ककरो जिंदगी बर्बाद क देतै। ते दुआरे अहाँ सब के बात छोड़ के हम ल जा रहली हां कि जे न्याय कोन बात है तकरा जे उचित फैसला कर। चल चल बेटी के न्याय दिलाओ। दहेज में एक रुपया कम नहीं लेलके छोरा। गोरफुटवा तोरा लबरे रखे के चलब त की हमरा से बियाह कैले? तोर बाप में किया बियाह केलको? हमर जिंदगी बर्बाद क देले गोरफुटवा तू। जिंदगी नहीं बर्बाद होलो अखनो बाप आवे हो न तो ओकरा साथे चल जई है। एना केना चल जेबै हम? आबे दही हमरा बाबू के। आ त आबे दही। हम बतबै छी। दाई बाबू नहीं कान नहीं कान कैसन घर में बियाह क देला? तू घबरा नहीं बेटी घबरा नहीं समाज एकर न्याय करतै समाज करतै एकर न्याय। आ तकिया बैसल छी चल दरवाजा पर दरवाजा पर डरै छियै। चल चलो अहाँ के ऊपर पंचायती हम बैठेलहुँ हां। दाई चल चल जे बात सब कहियन तू चल। ध्यान जी अपना पंचायत में एहन तरह के बात भ रहल छै उचित फैसला करे के छै बुझलियै कि नहीं? अहाँ सब बेफिक्र भ जाउ उचिते फैसला हम करबै। एहन पंचायत मंजर बाबू। हां या सरपंच बाबू आबि गेल आबि गेल आबि गेली इएह समाज भेलै हमर। ए भेलै मंगला साइल हो ना देखी ने सरिया के बही सरिया के आगे में बैठ जा अते खड़ा मुजरिम में जाके बैठ अते खड़ा रह आ जे समाज रहत तू कहिए बियाह जे समय में केलही तै समय में सोचली ही ना त मन है कैसे हम प्यार मोहब्बत सरपंच जी छोड़ दियो ई सब हवा चाहिए यौ ककरो पे के घर उजरनाइ विवाह क के सब बात के फैसला है बियाह ना करिए हमरा कुछ ना करिए हां हां बियाह करिए तब चल जेतै बाप घर। हां हां तू बड़का बेसी बाजरा लबर लबर चल जे सोजा ठोडी पकड़बा उठा के मुड़ी बाजरा तेन मारबो से गर्दन समाज बाबू अहीं पर छोड़ देलियै हां अहाँ सब पर छोड़ देलियै जे करबै अहाँ सब से अहाँ मानै ल तैयार छी। अरे ककरो बेटी के साथे तू विवाह कर ले बाल बच्चा बिगड़तै कि नहीं बिगड़तै? त सब छोरी के बिगाड़ देनी मंगला। 2.5 लाख रुपया दे देलियै 2.5 लाख रुपया मारि खेने होतै आ 1.5 लाख अथी करै बदमाशी गांव में रही में गोलरी छोड़ा देबै एहन तरह का बात केला त गोलरी छोड़ा देबै। दाई समाज में कही समाज में कही की देखलियै से बेर निमाबी ना स्पष्ट बात मिया के सरपंच बाबू हमरा बात सुनियो। की बात है? बात है स्पष्ट जना बेटी के मुंह से सुनियो पहले। हम छलियन सूत आता बैठ आई चल गेलै, हम बाहर निकल के देख लिए या तो एगो छौरी से बतियाय छली कि हम तोरे से प्यार कर छी, नाम के लिए शादी के लिए हम ओकरा छोड़ दिबे। बुझियो बुझियो, अरे तोरी बहिन एगो पत्नी के रहते ही दोसर से प्यार मोहब्बत कर बियाह कके हां तू ककरो बेटी के छोड़ दे, छोड़ दे, मार दे सोजा मुंह फुला देबो अखन दे, मुंह फुला देबो। इंसाफ दिन समाज बाबू हमरा इंसाफ को देते। अरे इंसाफ मिलतै होतै अहां नहीं कर। हमरा त मन करे कि तू थाना में जाइए आ एफआईआर ओकरा पर क दिए। अरे थाना पुलिस बाबू में चल जाए। देखियो कुटुंब ए ओते गरमैयो नहीं, ओते गरमेला के बाद पंच केला बैठल है ढोरबा बाबू ते दुआरे ना पंच के बाद सामान पर छोड़ दिए है तब पुलिस दरोगा करबै। उछड़ा उछड़ के है, उछड़ के है जका से तू प्यार कर छी ओइ टोला के छोरी है। बजा ओइ टोला बजा तो फोन कर बजा ओकरो ओकरो हम अखन जे हम बता दै छी ककर बेटी होती है बजा। बाप रे बाप साला के नहीं त प्यार मोहब्बत के भूत बेसी सवार तोरा से भग गेलो रे। कते रुपया पैसा खर्चा के। हेलो हेलो हां राखी हां कहलियो कि कन्या ना हमरा घर पर कतना लाभ से कन काम है जरूरी है कन्या ना या जल्दी ठीक। ओ भाई दुल्हा वाला पाग माला पहिरने छे आ तकर बाद एहि तरह के बात करे छे। अहाँ जिंदगी खराब क देबै शादी विवाह क के ई सब बात होई है। एहि तरह के बात छले त हमरा पहिले ही सब बात कहि शादी के बाद प्यार मोहब्बत होई है। की बात छे आबि गेली? अरे तुरी की ये रो सरपंच बाबू दछिया जाइए से ये अरे भाई या चल जाए या तू तो कर बेटी छी ना गे। हां बाबू फुलवा के छोरी छेले हन आ या फुलवा के बेटी भ क आ तब एहि तरह के बात करे छै। जींस पैंट पहिर ले छै, ऊपर का टोपी घाघरा पहिर ले छै आ छोरा सब के देखे ने घुरै छी। अरे की करिए हैं की करिए की करिए मारबो सब की हम सबटा झाड़ देबो हम तोरा। तू ना कोने चुप ना ने हैं सरपंच जी शांत भ जा बैठू ना फैसला हेतै। ई लक्षण है जुआनी के तरह भ गेल अहाँ सबके बजला हैं भ गेल अहाँ सबके बजला। हम जब बियाह करबै त हम एकरे से बियाह करबै। छोड़ दे छोड़ दे ओकरा बियाह के तेरे को तमीज नहीं है हैं? ऐसा ऐसा किरदानी करती है। जब उसका शादी हो गया है तो तुम उसका पीछा छोड़ ना देती। कुमार में जो की सीखी हैं शादी के बाद उसका लाइफ तुम बर्बाद कर रही हो। तुम्हारे पास तमीज नहीं है। हम कोना का छोड़ दिए कोना छोड़ दिए। एक साल से हमसे प्यार मोहब्बत करके सब चीज वादा के हर चीज के हम चले साथ जीवे साथ मरबे लगने की के ई वादा तोड़ दे। वादा ई तोड़ा है। उ लड़की तुम्हारे को क्या किया है जो उसको तुम सजा दे रही हो? हमरा ओइ लड़की से कोनो मतलब नहीं। हमरा मतलब है तो ओकरा से जब बियाह करबे तो ओकरा से। अरे तुरी के इधर खाली ओकरा ना ज्यादा शादी बदल तक काठे पर पड़ी छै छन्ने बदल ताके पर है तमीज नाम का चीज नहीं है। लचके नहीं फिरे जा मुझे जाती है छोरा सब से इश्क लड़ाने के लिए हैं मौगी सब लड़की सब बिगाड़ता है लड़का को। सब बड़का गलती ई केलकै ई केलकै। अरे जब प्यार मोहब्बत करे छै ओकरा साथे तो तू ओकरे साथे बियाह कर दे दूसरा लड़की के तू जिंदगी नहीं बर्बाद कर। जबरदस्ती हमर मौसा करा देलकै। है त मौसा करल को त मौसा के छलो होगा पकड़ के लातो साग के गर्दन में हम गमछा लपेट के सरपंच बाबू सुनो देबे पूरा काम जाए। अरे देखियो मान के चलो लड़का गलती करके लड़की के तो सोचवा के चाहिए ना कि जब शादी भ गेले है त लड़का के पीछा छोड़ दे। मुखिया नहीं त छाड़ा छौड़ी सब के उमकी चढ़ गेल है उमकी। यो एहने छा छा सब जे गांव घरे खराब करे है समाज की बढ़िया करे छै और बच्चा तू क्या चाहती है? यह प्यार मोहब्बत क्या के चाहती चक्कर है? में हम यह चाहे छियै कि हमरा साथ शादी करबै। गे गे तोरा प्यार मोहब्बत के भूत सवार भ गेलौ हां भूत सवार भ गेल। गे गे अपना जिंदगी के बारे में सोच अपना भविष्य के बारे में सोच। हां अब त ई छोड़ा तोरा से प्यार करे छलो अब त ई छोड़ा के दूसरा लड़की के साथ बियाह भइए गेलै। हां कथि ले अपन ई छोड़ा के चक्कर में जिंदगी बर्बाद करे छै? सही बात बोल रहे हैं सरपंच बाबू। हाँ जब तुमसे शादी करना होता ना तो वो तुमसे वो लड़की से शादी नहीं करता। वो लड़की से शादी कर लिया अब तुम्हारे साथ शादी करेगा वो। हाँ इसी में भलाई है कि तुम इसको छोड़ दो आप समझी ना। अपन जिंदगी बसा तू हो जो तू अपना बाप के कहिए कोनो लड़का खोज के तोरा बियाह शादी कर देतो। अच्छा घर दुआर खोज के। हाँ अब कोनो लड़का खोज के तोरा बियाह शादी कर देतो आ तकर बाद तू हो अपना स्या घर बसिया। क्या चाहती है? छोरा के चक्कर में रहबे त जिंदगी बर्बाद हो जेतो आ तोहर जिंदगी त बर्बाद हेबे करतो लेकिन भी बेचारी का जिंदगी बर्बाद ओकरो घर उजड़ जेतै। हां तू बुझी त कते बड़का गलती करे छी। ठीक छै अहाँ सब जे कहै छै ना वएह हम करबै। हां हां त आइ तारीख के बाद तू ओकरा भूले जो मिलना जुलना बिल्कुल बंद कि हम प्यार मोहब्बत करे छलौ। प्यार मोहब्बत केला से कुछ नहीं मिले छे बुझली। जते बाप माय के इज्जत प्रतिष्ठा बचा के रखबी ओते बाप माय के शान बढ़तो, इज्जत बढ़तो। आना जे नाक कान कटेबी त कतो भ के रहतो तोहर बाप ने, मुंह देखाबै लायक नहीं रहतो, समाज में थू थू करतो तोरा बाप ने के। सब फलामा के बेटी एहि तरह के बात करे छे, करते कि नहीं गई? हाँ दाई ठीक है कहै है, ठीक है कहै यहाँ के अपन बाप माय के जे इज्जत बचाओ, कम से कम इज्जत बचाओ। अक्सर देखे देबी टीवी न्यूज में। सुन राखी तू ई की एकर सबके बात नहीं मान, हम जा बियाह कर। तुम छोड़ो इसका, तू तो बाद में तू तो बाद में न कर फुल्ला हा नहीं तो मारे मार मारे के पत्ता। एक बेर सास भास करो तो फिर देख ले, छोड़ के भीतर में डलवा देब हम। इधर इधर अखन के तो तू तो टीवी न्यूज में की की प्रचार दे है। प्यार मोहब्बत के चक्कर में लड़का की करे, लड़की के फंसा के लके चल जाए है दिल्ली बम्बई, आ ओता जाके मार दे है आ गटर में फेंक दे है। आइ तक जे आदमी प्यार मोहब्बत के चक्कर में फंसले है उ बुझियो कि जे है हकने कनले है, खड्डे में गिरले है, कतेको लड़की के जान चलि गेलै प्यार मोहब्बत के चक्कर में। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहीं कर। ठीक छै, अब जे गलती अहाँ केलिए है सबसे माफी मांगू। हमरा सबसे गलती भ गेल, हमरा माफ कर दिअ। हाँ तू हमर क्रिया खो त आइ तारीख के बाद छा से मिले ला। अभी हम अहाँ के क्रिया खा के कहै छी आइ तारीख से हम अब बाप बाप का क्रिया खो, हमर क्रिया किया खेबा, बाप के क्रिया खो। हम की कहै छी ना वचन the देली। हाँ। हम आई के बाद एकरा से नहीं मिलबे। नहीं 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 ठीक है, ठीक छै, जाओ ठीक है, जाओ जो जाओ जो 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 हमू की जाओ जल्दी जो पाउन के लके जो आ ई कहां जो घर जो ई फुल्लाहा कहां गेल? जो आइ सरपंच बाबू तोरो कहै छियौ मारू चाय केला से केला कुमार ने, लेकिन आब एहन गलती नहीं करी है बुझले। नाम हंसा के धऽ देलकै। रोज जकर हाथ पकड़ लियो कर जिंदगी भर साथ निभाई। देखलिए दर्शक बंधु, देखलिए हमरा जमा के छिठा बिठा अपने सब आय हमरा बेटी से विवाह शादी क के चाल के जिंदगी हम बर्बाद क दी। कानू दोसर लड़की से साथ घर ओकरा चलै छलै का एहन करबाक चाही? यौ सरकार, जेकर हाथ थामै छियै, मंगलसूत्र पहनाबै छियै, मांग में सिंदूर दै छियै, तो ओकर जे फर्ज निभाबियौ जिंदगी भर साथ निभाबे के। ई नहि कि ओकरा छोड़ि कऽ आ दोसरा छोरी मौगी से टर्म धऽ लिअ। एहन काज भूलो के नहि करब। जे गलती हमर जमा केलक हन एहन काज अपने सब नहि करब।